करै छै। बाप रे बाप, ई धोथिया के बेटी के कोनो काम नहीं समरै है, कोनो काम नहीं समरै है। आय न होगे जोकर है न मुते जोकर है। अते दिन बेटा के बियाह केला के भ गेलै, आ एखन तक एकरा मुस्लिम एखन तक खसलै। आय केना में घर दुआर चलत से नहीं जाए। गे गे लूर नहीं हो, लूर नहीं हो तोरा। मैंने सिखा देला बच्चा में से नहीं सिखेली। बेला जिया कहि के केना तो घर चलतौ गे, केना घर चलतौ? आय खाली भरि भरि थरिया खेबे। आय 5 साल भऽ गेल बियाह शादी के, आ एखन तक तोरा जे धिया पुता नहि भेल हन। तऽ रे ओइ हम की करिए? की करियै? अबे दी, अबे दी मर्दाबा के। तब हम कहै छियै का ई बो पता जे छड़े जे हमर है, हमर बेटा खराब है, बेटा खराब वाला कहै छियै जेकरा मारि पीट के बेला आ से नहि बेलबै। है हाँ, बेला बेला करै छी। मुँह लगल ओकरा लगे ककरा मुँह लगल? हाँ, देबा गरमे गरमे ठकुई देबो हम। तोरा ठकुई देबो। हमरा ज्ञानी बुझानिया, ज्ञानी बुझानिया के बेटी गे, हमरा तू करबी गे? आय फसारि देबो रोक के। तू फसारि देबो। ढाव सरकार देबो सर बेला जिया कहीं के बुझल तऽ मसालो ने पीसे अबै है, पीसे पीसे उलट गेलै बीच में है। अबै दी से के, अबै दी से के तऽ कहै छौ हम। आय ई घर में काम काज ई पुतहुआ नहि करतै तऽ हम करबै। साउस भऽ कऽ हम करबै। अखन तक जे चूल्हा चौका देखियौ, हम जे भिनसर निपलियै चूल्हा से निपायल है, आ बर्तन सबटा पर है के कल पर, आ से नहि मजलक हनी, से नहि मजलक हनी। नहीं मजबे बैस के केबे। नहि मजबी तू? नहीं। देखबी तू? हाँ, देखबी। गे सौतीन के बेटी, तू देखबी गे? देखबी, देखबी? खचार देबो हम, खचार देबो, खचार देबो हम। जा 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 के मैं किया मारे छी हमरा? रे ये भऽ गया चाची वाला दोसरा विचार नहीं होई। हां। बुझा। अरे की चल को हमर कनिया के से आई तोरा नहि बंठी मौगी से हमरा हो ना तोरा नहीं भऽ रहल है, न हो दे जोकर न मुँह ते जोकर हौ। ऐ एकरा तो है या तो जाय एकरा नैया के पठा दी, नैया के पठा दी, नहीं तो पोखरि में डुबा के मारि दे, मारि दे पोखरि में डुबा के। गे दर दुनिया में एगो बहू है, अकरा हम केना मारि दिए पोखरि में डुबा के? गे गे तू मा माया दरेग नहीं हो तोरा में। तब मारबै तऽ की करबै रे? एकरा पूजा करबै हम आ की आरती उतारियै धोतिया के बेटी के? तनी पीसै छलै तऽ पिछड़ि गेलै। बुझ मसाला पीसै छै आ पीसते पीसते उलटि गेल। आइ के चलतौ रे? हम कहलौ बूढ़े बूढ़े खाना रे घर में रे बूढ़े बूढ़े, हम कह देबौ। ने एहिमे हमर की दोष है? कोनो दोष हौ? आइ तू यहाँ बता, ई तऽ तू सब ने हमरा कह देले हन। अब ओहो दर दुनिया में एगो बहू मिलल, अब ओहो बहू के तू कहै छी कन पोखर में जाके डुबा दी, मारि दी। हाँ, एकरा पोखरि में जाके तऽ हम- डुबा दे। हम कतऽ भऽ के रहब, कतऽ भऽ के रहब? तू यहाँ कतऽ एना घर नहीं चले बने वाला हौ। या तो एकरा ठीक से इलाज बारी करबा जे बच्चा धिया पुता होते। तू ही बुझी तब तोरा बियाह कर दिन भऽ गेलौ, अखन तो धिया पुता भेलौ रे। हमरा पोता के आँखि देखै ला जे हमरा लालसा लागल है अखन तक हैं, आ से धोतिया कहीं तऽ मुसरी नहीं देखाबै छी नहीं ये। ताना की मारै छै? आ नहि तऽ काज पर रहै छी तऽ काज पर का जते लेबर है सब ताना मारैत रहैया, सब ताना मारैत रहै, कहैत रहै कि तोरा बहू के अखन तक धिया पुता किया नहि होय, की कारण हो? हाँ। अब हम ओकरा की जवाब दिए? हमरा तऽ लोग अपने बेटिया नहीं कहै, सहिए बात कहै हौ। अखनो हानि गराइन होइ हौ आ लाज होइ हौ, शरम होइ हौ। ओकरा देखाही जे बच्चा होतै, आ बच्चा नहीं देतै तऽ जर पिया के मारि देबै हम, मारि देबै हम जर पिया के। ऐसे हम सब बात नहीं बाद में। हाँ। आ शुभ बात नहीं बात, हाँ, शुभ बात सुन बात ले, जे बात हम कह देलियै ओहि बात के दिमाग में नोट कर, अगर इलाज करबा बेला जा कहीं। ठीक है, तू कहै छी तऽ डॉक्टर के फोन करबै। कन मोबाइल ला तऽ ला ना, मैं बतिया रे। मोबाइल ला तऽ डॉक्टर के फोन करै छी, हम बजबै छी डॉक्टर साहब के। मोबाइल, मोबाइल, अरे मोबाइल ला। हेलो, हाँ डॉक्टर साहबा। हाँ, मैं डॉक्टर कॉफी कहे की मैडम कनी हमरा घर पर आइएगा। आपके घर पे? क्या हाँ, हुआ हाँ। सो? किसको तबीयत खराब है? अरे तबीयत नहीं कुछ खराब है, कनी आइए ना, कनी जांच फाँच कर दीजिए ना, कनी घरे पे आके। घर पे आके क्यों? क्लिनिक पे नहीं आ सकते? क्लिनिक पे लेकर आओ। अरे क्लिनिक पे जाने में समय लगेगा ना, तो हम चाहते हैं शॉर्टकट में कनी आइएगा, आ कनी थोड़ा चेक कर लीजिएगा। कनिया है हमारा कनी छोट खुटी के, तो हमको लाज लगता है रोड और पर निकालने में। ओ आपकी पत्नी है? हाँ हाँ हाँ। अच्छा ठीक है, आ रहे हैं। कनी आइए आइए, कनी देख लीजिए, रखते हैं। ठीक है, रखिए। चुनापुर चुनालाल के घर पर आइएगा। चुनापुर चुनालाल जी के घर? हाँ हाँ हाँ। ओके, आती हूँ। ठीक है, रखिए। मैं हाँ। कहि देलियै डॉक्टर साहब आके। की कहलकै डॉक्टर? कहलखुन हन आबि रहल छी। अब एलाके बाद बढ़िआँ जकाँ जाँच जाँच फाँच करा दै छियै, आ तकर बाद देखबै ओ की कहै छथुन, तऽ हुनके सलाह से चलबै। हाँ, ठीक से इलाज करा तभिए घर चले बने वाला हो, नहीं तो ई जे है घर में रह के कोनो अधिकार नहीं है। आय रे, जे माल के दूध नहीं होते उ माल के रह के कोन फायदा, कोन फायदा रे? खाली ओकरा जे भुस्से सानी लगाबैत रहिया, गुड़ा खियाबैत रहियै। ई बहुत हमर लक्ष्मीनिया ये, लक्ष्मीनिया। चुप रे, लक्ष्मीनिया कहाँ से एतौ? धोछिया जाइए सरदिया से हमर राज पर जाई, सब अकेले देखे पड़ैया घर में, खटत खटत मरि गेली। की करबी, हम छियै ना, हम ओहिना छी। एक्सक्यूज मी, आप चुनालाल है? हाँ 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 मैडम, आइए। आपने फोन किया था? आइए आइए, कुर्सी लाने में आ गए। रे कहली डॉक्टर है तऽ डॉक्टर नहीं चलि एलै। कहलियो ना डॉक्टर साहब है। ओ साहिबा, हाँ आइए। कुर्सी ला, किसको कुर्सी ला। दिखाना है किसको? आओ ना ये, अहाँ की अहाँ नुका रहलहुँ ओने, आओ ना। कुर्सी दी ना रे, कुर्सी दी ना डॉक्टर नहीं किसको? के। हाँ। थोड़ा आइए। लेटाना होता है। मैडम। कैसे देखे क्या? ये है हमर पुतौ, बंठी पुतौ है का, बुझलियै? बैसिए, पूरा बात हम 5 साल कहते हैं। बेटा के बियाह केला भऽ गेल, आ एखन तक जे है मुसरी नहि खसलै हन एकरा, बुझलियै? आब कनि नीक जकाँ देखियौ जे बच्चा बच्चा तुरंते भऽ जाइ एकरा। ओ धिया पुता नहीं हो रहा धिया है। पुते का कारण बजेलो हन। कारण वही है। हाँ हाँ हाँ। अच्छा कोई बात नहीं, कौन रूम है? रूम में ले जाते हैं। हाँ, ये रूम खाली है ना, अब ये रूम में रहते हैं। चलिए चलिए, तो दुनू से आए तो अच्छा। चेक करके आ रहे हैं, ठीक है? ठीक है, जा। आ रहा है चेक करके, यहीं पे रहिएगा। चलो। देख ए, तू हम पता रे, हमरा सुमन ना कर रे, आय हमरा सुमन ना कर रे, भौजी छै तोर, भौजी रे, आय। मैं मजाक नहीं केलियो, हम थाकल मारल आयल छलै काज पर से, बैठबो नहीं केलहुँ। धऽ के थपिया देबौ। हाँ, ताहि दुआरे हम कुर्सी हटेलियै, हम की जाने गेलियै तू। आइए आइए, कहाँ गए चुनूलाल जी? हाँ हाँ। हमने चेक कर लिया। चेक कर लिए। आपकी पत्नी में देखिए। बैसिए बैसिए बैसिए। आपकी हाँ, पत्नी में की दिक्कत है? आपकी पत्नी में कोई खराबी नहीं, इसको बच्चा आराम से हो सकता है, ठीक है ना? आराम से बस हो सकता थोड़ा है। सा प्रॉब्लम है, उसके लिए मैं दवा दे रही हूँ, उसको अच्छा। कंटिन्यू खिलाइएगा तो सब ठीक हो जाएगा, ठीक है? आपकी पत्नी को अच्छा, जरूर दवाई होगा दे बच्चा, दे रही हूँ। दवाई दियो। रे बौआ। लीजिए। हाँ मैं अरे हमरो लेल जे बीपी के दवाई कहीं ना दऽ देथिन। बीपी के? हाँ, कखनो कतार के तामस आबि जाइए हमरा। ओ हाँ। सटि गेलो जे दवाई आनि लेने छलियै। खत्म भऽ गेलै ना। देखिए, इसको सुबह शाम पानी में एक गिलास पानी में 2 बूंद डाल के पिलाइएगा। इसको? इसको, हाँ। 2 बूंद पानी हाँ, में? पानी में, 1 गिलास पानी में। अच्छा। जाए। हमरो दवाई दऽ दिअ, हमरा बीपी मेला हाई भऽ दऽ जाइ दिअ। कखनो कतार के। बीपी मेला का दऽ दियौ, दवा? हाँ, बीपी हाँ के। हाँ हाँ। ओ बीपी के कोई दवाई। बात नहीं, चल लीजिए। ला। केना कऽ खाय के है? सुबह एक टाइम बस। ओ। हाँ। ठीक, जो जो एहिमे कोठी से पर धऽ कोन दिअ। ककरा देबै? जे हुई मैं देखली देखली। जे है आपकी पत्नी की दवा। पत्नी की। हाँ, जो कि बच्चा के लिए पीला हमने दिया। कलर वाला। हाँ, पीला कलर। हाँ। और जे है आपकी मम्मी की पिंक कलर वाला। ओ ई पिंक कलर वाला मैं के। हाँ, आप पढ़े लिखे नहीं है कोई घर में? नहीं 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 नहीं, कहाँ पढ़ल पढ़ल लिखल लिखल कहाँ? तो पढ़ल लिखल। डब्बा से ध्यान रखिएगा, ठीक है? अच्छा। पीला कलर। मैं आँय ई ई पीला कलर जे हो ई हाँ, हमरा हाँ। बहू के दवाई। हाँ। ओ। आ ई ललका कलर जका बुझाय हो से तोहर हो। हाँ, हो ठीक है। गया। ठीक है, ठीक क्लियर है। है। जो कोठी पर धऽ दिहन, पैसा कोठी पर लाइए। धऽ दिहन, जो ना खाना बनतै तब ना पैसा लाइए। खाना खा कऽ दवाई खा। मैं पैसा कतऽ रखली? पैसा तऽ घरे में अरे है। कोई बात नहीं, क्लिनिक पर दे, दे, दे जाइएगा। अच्छा ठीक है। क्लिनिक हाँ। पर लेकर आ जाएगा मुझे और भी हाँ, पेशेंट हम देखना है। अपने पहुंचा देते ठीक हैं। है, ध्यान से पुरनका खिलाइएगा पैसा दवा। सब सब मिला कऽ दऽ देबनि हिनकर। आय जाउ ना घर में, खथल दने है क। सब काम काज अकेले हमरा करे पड़त। ने अरे बबुआ, कहलियो कि माल जाल के हम देखने आबै छौ बथानी पर से। अरे जो ना तो भैंसियो भोकरैत होतै का। घोर सनी पूरा लगा दिए ना, कनि घूरा फूकि दिए, डांस कटैत रहै है। आबै छियो तो अंगने में हमर कनिया हो घर में। जो ठीक हो। कनिया ये रे, डॉक्टर जे दवाई देलक हन से लेने आबू ना, खा लै छी दुनू आदमी। लऽ के आउ। ये कनिया, हाँ, ई में दवाई में जे है अहाँ के कोन है, हमर कोन है? हमरा नहीं है मालूम कोन छै नहीं छै से। जा तऽ तखनी खुन जे बुझा कऽ कहलकै से किया ने अहाँ ध्यान हम नहीं देलियै? पढ़ल छी से हम एक तऽ हमरा सब बिसरि गेलियै जे कोन दवाई है हमरा एहि डिब्बा में। आँय, आ अहूँ के नहि पता है? नहीं, हमरा नहीं है पता। आब देखियौ डॉक्टर साहब देलखुन हन, अहाँके फायदा होइ है कि नहि होइ है सेहो तऽ देखबै ने। आँय, हटाउ, कोनो दबाइए है ना। हलिया एहि डिब्बामे के हम खा लै छी कऽ, बुझली? अरे बाप रे बाप रे। हाँ, हमरा पहिले पिए दिया। ई हमर दबाइ भऽ गेलै, ठीक है? आब अहाँके हम दऽ रहल छी। पी लिअ, पी लिअ, खा लिअ। ई डिब्बा अपने पास राखब आ ई हम अपने पास राखब, बुझली? जा धोया घरमे आ आराम करू। आब हमहूँ जाइ छी आराम करै लए। बाप रे बाप रे बाप रे बाप रे। देखै छियै बी पी हमरा जे है कम होइ है कि नहि होइ है। हमेशा हाइए भऽ जाइ है हमरा, हाइए भऽ जाइ है। एकटा पुतहु हमरा भूका दै है कऽ आ हम से भूका तामसमे आबि जाइ छी, ताहि दुआरे बी पी हाई भऽ जाइ है। की कहै छी हमरा? एह, अरे बाप रे बाप रे। ने हाँ रे बौआ, सुति रहली गे तू सब? अखने दुनू आदमी दवाई खेलियै हन। दवाई खेलही? हाँ। बढ़िया केला। तऽ कहलियै कनि जे पाछा पाँच धरा दै छियै। नहीं नहीं, से तऽ नीक काज केला, बुझला? हाँ हाँ। हमर कनिया घर में है? घरे में हौ का। ठीक। जो ना जो ना, आराम आराम कर। करना। दवाई खेलना? हाँ, दवाई खेलिए। अच्छा, हे हमर माय जे कुछ कहैया, हाँ, ओहि बात के बुरा नहीं मानब। हम बुरा नहीं मानै छी। साउस माय है, ओनाहिते दूगो बातो कहि देतै तऽ बर्दाश्त कऽ के रहब। बर्दाश्त तऽ खूब करै छी। हाँ, देखियौ ककरा लिए कहै कन? तऽ हमरे अहाँके लिए ने। हाँ। कहै कोन कोनो बात आँय? से तऽ अपने सबके लिए कहै छी, कोनो डाँटो दै छै। रहै कान तऽ दूगो बात कहि कऽ, कहि सुनि कऽ अपना घरमे अपन आदमीके राखलक। हाँ, साउस मे रहै कथी लए? इएह दुआरे ने। इएह बुझबै। से ई तू। चालि नहि सिखले है तऽ ई चालि सिखा दी अपना पुतोहके, ओ चालि सिखा दी, तऽ जेना जेना सिखबै है तेना तेना सीखू, सीख बुझलहुँ? जेबै आब, धीरे धीरे सीख जेबै। देखियौ, हमरा से पाछे के जकरा जकरा बियाह भेलै सब छौड़ा सबके देखै छियै, एगो दूगो धिया पुता भऽ गेलै। से तऽ भइए गेल छै। हमरा नहि शौक होइए। हमरो घरमे रहिते एगो धिया पुता तऽ नीक रहिते, भरल रहिते अङ्गना घर। देखैमे नीक लागै छै, कनि खेलेलक तऽ लेलक तऽ कनि बुझाइ छै, हँ छै। मायके की भऽ गेलै? माय के उल्टी किया होय हो गई? अरे बौआ रे, अरे जेना बुझाइया मन पचपचाई है। मन पचपचाइ छौ? हाँ, मन जेना बुझाइया हिलो रही है। हिलो रही हो? हाँ, ओ किया के मन कऽ रहल हन। बाप रे बाप, माथा में से चक्कर दऽ रहल हन। ई सब की बाजि रहल छै माय तू? हाँ बौआ, हाँ। और की होय हो? आ खट्टा पर से मन जाइ है, मन होइया कि अचार खैती हम। तोरी बहिन। बाप रे बाप। ई मन तो ओहि आदमी के होय जे आदमी के पेट में धिया पुता रहे। खट्टा मीठा तऽ उएह आदमी मांगैत रहै। लेकिन ई केना भेलै? आँ, डॉक्टर जी आयल छलखिन आँ, तऽ हमरा बौके देलकै दबाइ धिया पुता वाला। आँ, तऽ हमरा बौके अखन तक नहि मोन पचपचेलै, हमरा मायके किया मोन पचपचा गेलै? रे बौआ। माय। रे एना केना भऽ गेलै रे? रे एना केना भऽ गेलै रे? उएह तऽ हमरा ई समझ तऽ नहि आबैया। जकरा पेट में धिया पुता है तकरा एहन मन करै है का, आ हमरा ओहन मन होइया का? ई केना भऽ गेलै? उएह तऽ हमरा समझ में नहीं आबैया। तोरा बाप के पते नहीं हो तऽ हमरा पेट में धिया पुता केना होतै? माय गे my. एह, गे रे कहाँ गे गड़बड़ा उल्टी गेलै तऽ बाप? करे के चाही हमरा बहू के ना, तू आँय? किया कऽ देली? आँय? अरे बाप रे बौआ। हाँ। कहीं दवाई तऽ नहीं गलत हम खा लेलियै? केना दवाई? दवाई तू अपन नहीं खेली से? खेलियै। कोन दवाई खेली? आँय? कोन दवाई? ई वाला। लाउ तऽ ये, लाउ तऽ। सिरहाना में कतऽ राखने छियै दवाई? नीचा खसि गेलै। नहीं यौ, दुनू दवाई नहीं ना। बुझियौ बुझियौ, बाप रे बाप रे बाप। गे केहन रंग के खेली दवाई? आय? केहन रंग के? लाउ। केहन रंग के? या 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 पियरका डिब्बा वाला हम खेलियै हन। बुझी। पियरका डिब्बा वाला आ ओकरा खिया दही ललका डिब्बा वाला। अरे बुझ। बाप रे। सुआइत सुआइत तोरा उल्टी भेलौ? आँय? आँय? जे दवाई हमरा बहू के खाय के चाही से दवाई तू खा लेली, आ जे दवाई तोरा खाय के चाही से दवाई तू हमरा बहू के खिया देली। गदैया गदैया रे, अब केना की होतै रे? अब आँय? केना की हेतै? बाप रे गाँव घर के बाप। लोग सब जे सुनतै, बाप रे, एह, सब ताना मारत मारत हमरा मारि देत। ताना मारतै नहि, कहतै कहतै जे बिना स्या के जे बहू के केना धिया पुता भऽ गेलै। एना नहि हेतौ। माय गे। डॉक्टरे साहबा से हम बात करै छियै। जल्दी पूछ। हुनके कहबै। जल्दी कोनो न हुनके से कोनो सलाह उपाय ले। करतै। बाप रे। ओ हर हमेशा उल्टा पुल्टा करैत रहै इहो छै। धपली हर पुता हमरा हमेशा। नहि बतेलक खोलि कऽ। है, आँय? हम अहाँ पढ़ले नहि नहि बुझै छियै छियै। तऽ हम केना बतैयै? पढ़ले नहि छियै। आँय, एक तऽ हम नहि हेलो। पढ़ल छी। हेलो। डॉक्टरनी साहबा। हाँ जी, आप कौन? कहे कि कनी हमारे घर पर फिर से आना पड़ेगा अभी। कौन? ओ चुनालाल जी। चुनालाल जी बोल रहे हैं। नंबर तो अभी हम फोन किए थे नहीं। किसको क्या हुआ है अब? वही दवाई उल्टा पुल्टा खा लिया है हमारे मम्मी कहीं ने। इमरजेंसी भऽ गेलै रे। कनी जल्दी आइए ना थोड़ा। इमरजेंसी भऽ गेलै। जल्दी आए, ठीक है ठीक है, आ रहे हैं। हाँ हाँ, रखते हैं रखते हैं। काम हो गया है लेकिन फिर भी आ रहे हैं। नहीं नहीं, रखते हैं अभी, आइए थोड़ा जल्दी। ठीक है ठीक है। ठीक है। बुझी। अबै नहि। के गे डॉक्टरनी सब बैठल रहे? आय आय, ओकरा सबके काम नहीं रहे? आय। रे केना कयब होतै हमारा बुढ़ारी में धिया पुता? बाप रे। बाप रे रे, लोक से सुनत तऽ की कहत रे बाप? हमरा बहू के अखन तक एकोटा धिया पुता नहीं भेल, से ओकरा तू छोड़ के तू अपने धिया पुता लऽ लेले? आँय? रे कोन दुर्मतिया लगलै जे बिना बुझले दवाई खा लेलियै रे? दूर जो। आ तू नहि छलै अंगना में, तोरा से पूछतियौ से। हम तोरा ओन्ना के कह कह के चुनालाल जी, क्या हुआ? क्या कह रहे थे? हाँ हाँ, आइए ना आइए ना आइए ना माय बाप। ये क्या बात हुआ? ये मैडम, ये भूल चूक में जे है दवाई पढ़बो नहीं केलियै, हमरा तऽ पढ़ल लिखल बबै नहीं है क, आ दुनू सास पुतोह खा लेलियै। क्या? दवाई। दवाई उल्टा पुल्टा खा लेलकै। क्या हुआ ऐसो? अहाँ की कहने छलियै? ई दवाई हमरा बहू के छलै कि नहि? हाँ, आपकी पत्नी की दवा है। आ ई दवाई हमरा माय के बीपी के। हाँ, आपकी मम्मी की बीपी की दवा। ई बीपी वाला दवाई हमरा बहू के कहाँ दुना खुआ देलकै। हाँ। आ ई दवाई हमर माय खा लेलकै, एहिके कारण उल्टी होइ छलै, Oh मोन my पचपचाइ छलै, God! खट्टा मीठा खाय के मन मन करै छलै। पचपचाइ है, माथा घुमै है, अचार खा के हमरा मन करै है। Oh my God, बाप आपने रे। क्या कर लिया आपने? जेना बुझाइ दे पेट में धिया पुता हमरा भऽ क्यों गेल। खा लिए ये हम दवा? नहि छलियै मैडम, हम नहि छलियै, माइए सब खेलकै। बुझाता नहीं, हो ही गया होगा। और तुमको तो हम बता कर गए थे ना कि दवा सही से खिलाना, तो फिर ऐसा क्यों नहीं हुआ? छलै, हम चौक पर चलि चलि गेल गेल छलै। छलियै, दोसर ठाम चलि गेल बथानी छलियै। पर गेल छलै, बथानी पर। देखो, अब तो आपकी बहू की जगह आपको हो गया पेट में, तो मैं तो कुछ नहीं कर सकती हूँ, गलती तो आप लोगों की है। मैडम, केनाहितो यहाँ जे निराकरण निकालियौ आई पेट में के बच्चा के, केनाहितो जे अथी करू, नहीं तऽ हमरा गाँव कर समाज के लोग सुनत जे सुनिए। बिना स्या के जे है धिया पुता केना सही भऽ बात गेलै हिनका मैडम, सही पेट में। बात। हमरो मेरी ताना मारैत मारैत मारि देत गौआ सब। अरे। कहतै कि तोरा तऽ बाप हो ना, माय के पेट में धिया पुता हाँ, कहाँ से हाँ, हाँ, हाँ। लेकिन हम आप लोगों को बात समझ रहे हैं, लेकिन अबॉर्शन करवाना बहुत बड़ी गलती है। नहीं नहीं, अगर कोई मैडम, केनाहितो कऽ कऽ, किसी ने केनाहितो केस कऽ कर दिया कऽ। तो मेरी नौकरी भी जा सकती उमर है। उमर के हिसाब से देख लियौ, उमर के लोक सब हिसाब। देखियौ। हमरा बहू के रहिते तऽ हम एहन बेटा काम नहि पुतहु करतियै। बला छी नहि बुझै छियै, बेटियो दमाद हमरा है कऽ। अच्छा बुझली ठीक है, ये तो जुर्म सुनते है तो एक की लखे कहते? से, एक लखे से जुर्म है, लेकिन फिर भी मैं आप लोगों के कहने पर चोरी छुप के करा दूंगी। हाँ चलिए। हाँ हाँ, क्यों ना अपने क्यों ना क्लिनिक करा पर दू हमरा। करवा हाँ हाँ, अपने क्लिनिक पे फिर भी अबॉर्शन करवाना नहीं मैडम ई अलाउड तऽ नहीं ई है। तऽ बात अहाँ जानै छी हम एके जानै नहीं छी तो सफाई हमरा कर दिया, सफाई कर अच्छा दिया ठीक है, हमरा। लीजिए अपना बोरिया बिस्तर लीजिए, चलिए। कहाँ पे? मेरे क्लिनिक पे। तो कहाँ पे, यहाँ पे होगा अबॉर्शन? गलती हो गया, गलती हो बउआ क्या करते हैं आप लोग भी, उल्टा पुल्टा जल्दी काज जाओ। करते रहते हैं, समझ में नहीं आता है। इसलिए कहते हैं एक पढ़ा लिखा व्यक्ति घर में होना चाहिए। मैं हाँ बउआ रे, तो सब अनपढ़ गवार है, आप भी नहीं पढ़े हुए हैं। नहीं पढ़े क्यों नहीं मैडम। पढ़े? पढ़ना समय चाहिए में- ना। उस अगर समय पढ़े में- होते तो आज ये गलती नहीं होती। नहीं मैडम, तो फिर नहीं पढ़े क्या हो गया गलती। पढ़ने लिखने टाइम में पता नहीं क्या करते रहते। पकड़िए इस दवा को। चलू चलिए मैडम, चलू चलिए। मैडम, बाप रे, चलिए। ओतै इलाज करा लेब हम। चलिए। नहीं तऽ नगर में हमरा शोर भऽ जायत, ढिंढोरा पिटा जायत। माय गे माय, दैया गे दैया। चलिए जल्दी। कनिया घरे में रहब। माय गे चलिए ना। माय, देखलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलिए आय नहीं जाए घर में लोग पढ़ल लिखल रहे ओकर की अंजाम होइ है। आइ जे हम पढ़ल लिखल रहती आइ तऽ एहन हमरा कांड नहि हमरा संगे होइत। आ से देखियौ गर्भवती वाला दवाई हम खा लेलियै आ बुढ़ारी में जे पेट में धिया पुता भऽ गेल। आब गाँव समाज के लोग सुनतै तऽ हमरा की कहत, बेटी सुमा दमाद सुनतै तऽ की कहत। ताहि दुआरे जा रहलियनि डॉक्टर साहेब के संगे, ओतै पर जे सफैया करा लेब। अहाँ सब ध्यान बात के राखू कि कोनो दवाई बीरो खाइ छी तऽ पढ़ल लिखल लोकसँ पहिले देखा लिअ, बुझली कि नहि, तकर बाद दवाई खायल करू, नहि तऽ हमरे नहि तऽ अहाँ गलती नहि कऽ लेब।